देखियौ, आइ हम देखाबै छी जे गाँवमे आओर परदेशमे की अन्तर होइ छै, बुझलियै? तऽ देखियौ, परदेशमे छै ने, ई देख लियौ पपीता कतेक भारी छै जे हमरा उठि नहि रहल हन। ई पपीता एकटा खरीद कऽ अनलियै हन आओर ई हमरा देलकै हन 100 रुपैआमे, बुझलियै? कनि नमहर छै। आओर अपना गाँवमे दरबज्जे दरबज्जे सबके दरबज्जा पर पपीता रहबे करै छै, बुझलियै? अपना मिथिलामे के एहन हेथिन जिनका घर परमे बाड़ी झाड़ीमे पपीता नहि हेतनि? आओर केओ खाइत नहि रहै छथिन, केओ तोड़ैत नहि रहै छथिन, कौआ सबटा खोदि खोदि कऽ खसबैत रहै छै। लेकिन परदेशमे खरीद कऽ लोक खाइ छै, बुझलियै? ई अन्तर छै गाँवमे आओर परदेशमे, आओर शहरमे। परदेशमे खरीद कऽ पपीता आनै छियै। आओर ई अपना सब तऽ बचपनमे हमसब बहुत पपीताके झक्का खेने छियै। अहूँ सब झक्का खेने छी कि नहि? काँच पपीताके सुन्दरसँ काटि कऽ आओर ओहिमे हरी मिर्ची नमकके पीस कऽ मिला कऽ अचारके मसाला आओर सरिसोके तेल मिक्स कऽ कऽ ई झक्का बना कऽ हमसब बहुत खाइ छलियै हन गाँवमे। तऽ ई अन्तर छै, पपीता खरीदै छियै एहिठमन आओर गाँवमे दरबज्जे दरबज्जे सबके हैत, लेकिन केओ खाइत नहि रहै छथिन तोड़ि कऽ, बुझलियै?